बियाह एकरा से केलही? बियाह एकरा से नहीं केलिए, फोटो देखल के केकरो और आ बियाह कर देलकै एकरा से। हम नहीं केलिए, हमर माय बाबू जबरदस्ती करबेलकै। कहाँ जाइ छी? की बात? नहि, पूछै छी कहाँ जाइ छी? तो अहीं जाइ छी, तोरा से मतलब? किया पूछ नहि सकै? तोरा पीछे से टोकना जरूरी हो? पीछे से तोकली। आँय? आँय? तो टोकना जरूरी हो? कहाँ जाइ छै, की करै छै, कहाँ उठै छै, बैठै छै, की खाइ छै, की पाइ छै? सुन ने, हम सोचलियै बाजार जाइ छी तऽ कुछ ले ले अयबै। कथी ले? कथी ले? एना किया बजै छियै अहाँ? एना नहि बजै तऽ केना बजियौ? अहाँ से कते अच्छा आँय? हम बात करै छी रहै छियै अहाँ हमरा से तू कथी नीक से बात कर, ज्यादा नून तेल लगाबे के कोशिश नहीं कर, की बुझलिही? हम तोरा नहीं पसंद करै छियौ, नहीं पसंद करै छियौ, तऽ की नहि बुझलिही? पसंद करै छै तऽ अपने चलि अयती रहा, मड़बा पर से घुरि जैती रहा। किया मरवा अहाँ पर से बियाह हम घूम करलियै? के बियाह जबरदस्ती केलको, फोटो देखलको केकरो आ बियाह करा देलको तोरा से। हँ। हैं, तोर बाप में गलती केलको कि हम गलती केलियो? जे भेलै से भेलै। भेलै से भेलै, से नहि हम जानै छियै। सोचैत रहै छी। बियाह भऽ गेलै के मतलब कि तू जे चाहबी जे हम तोहर अधिकार दऽ देबो, कहियो नहि भऽ सकै। हँ, किया नहि पति देबै? पत्नी के कभी नहि अधिकार हम दऽ सकै छी। हमरा जीते जी, हमरा मरला के बाद कहीं भऽ सकै हो, लेकिन जिंदा में कहियो नहि होतो। मरला में कथी हम करबै? जे हाँ, करैके तो दान करी। छी तऽ बाद में हमरा की कोन दान बै? वो दान एबै। आ तोरा से हम हाथ जोड़ै छौ कि तू हमरा पीछा नहीं कल कर। ए, हम की करै पीछा छी नहीं नहि करै छी, कर। तू हमरा पीछे से किया तो नहि कल नहीं पीछा कर। करबै? किया नहि तकबै? हमरा हक नहि है की? तू हमर के? तू हमर के? कनिया छी अहाँके। कथी के कनिया? केकर कनिया? एना नहि करू। एना नहीं कर, केना देखबी तो बतबी मुंह फोला देबो सीधे हम। एक बेर आवाज देलक आ मुंह लगेलक। नौकरनी छा, घर के नौकरनी बन के रह। हमर माय रखने तोरा, हम नहीं तोरा रखने छियो। ओकरे तर बजबी ई सब बात अच्छा तो हमरा तर ई सब बात नहीं चलतो से कहि देली हम। दोबारा से फेर कहियो हमरा टोकल नहीं करिहा, नहीं हमरा पीछा कैल करी। किया नहि हम तकबै? हाँ? फेर तू मुंह लगेबी? देखी। मुंह लगेबी? की मुंह लगेबा तू? की भेलै रे? की भेलै एकरा? तू कते बेर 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 एकरा चेताबै छै, किया नहीं समझेगा? हाँ? कथी तोरा बिठुआ कटै छौ? हमरा किया बिठुआ काटै? कि दांत हावक लेल? हमरा केना दांत के दांत जे कर देतै तऽ मुंह फुला देबा, बिठुआ काट देतौ। जखनी हम कतौ निकलै छी ओहि लए हमरा मारे तऽ बस टोके तोरा पीछे कनिया से। छै तऽ नहि पूछतौ? कथी के कनिया? लोग अपना घर वाला से नहीं पूछै केकर छै? कनिया? हम कहियो एकरा तोरा कनिया के बाप से अधिकार हम नहीं नहीं देलियै। पूछै छियै कतऽ जाइ छियै, कतऽ नहीं जाइ छियै। ओ तोरा बाप में चले तऽ हमरा में नहीं चले है, की बुझली? ई फोटो केकरो केकरो फोटो देखा के बियाह करा देलकै। एकरा कथी है? हाँ। कथी हो गेलै देखी ना। कुछो भेलै से दीवार कोई लागल मतलब छी नहीं। एकरा? दीवार ला कुछो हाँ? तोर पुतोह तू जान, हम गाली कुछो का नहीं। लुटी है, लूल लागल छी। लोन लांग रहे जकरा लिए तकरा लिए, हमरा लिए नहीं है। तू रखने छी नौकरी बना के, तू रखी सब कुछ तू करी, हमरा बीच में कहीं नहीं। फोटो देखा देलकै दोसर के, दोसर से बियाह भऽ गेलै तऽ एकरा एकरा में दीवार लागल छी। कहै छी नी भर देव के रखने छी ना, हमरा लेल इएह ठीक यऽ, ठीक ना? हाँ तो तोरा सुख के लिए, तोरा तू अपना सुख के लिए रूपकांति रखने। चाहैत रहौ ना, रूप नहीं मांगे छै जे सही इंसान होइ छै, उ गुण मांगे छै। तोरा लिए जहिया गुण से अलै तहिया से ई घर के एको टका जमा नहीं करे दैया। एकर व्यवहार से टोल पड़ोस के लोग तक खुश है। तोरा कथी के झाई लगे छौ रे कोहियाबा? हमरा कथी के झाई लगे छौ? हमरा ही नहीं पसंद हो। हाँ? सीधी सी बात, एक हमरा नहीं मंगला पसंद एते हो। बड़के भऽ गेलै, एकर मतलब ई नहीं जुतियाबे लगबौ ना तऽ कोनो बचावा नहीं हतो से सोच रह ले तू घर में, जे तोरा करे के कर, लेकिन हम कहियो एकरा पति का अधिकार नहीं दऽ सकै छियै जे सोच ले तू, याद रख। पति का अधिकार तोर मरलहबा बाबा देतौ, तो नहीं देबही। ओकरा बातके बुरा नहि मानब, जनै छियै ने जर जुआन छी। आब फोटो देखाके गलती तऽ अहाँके माय बाप कैनही छथि, लेकिन की करबै, हम बुझै छियै एगो औरतके भावनाके औरते समझ सकै छै। हम अहाँके साउस छी, हम बुझै छियै एहि चीजके। एहि लेल एहि चीजके दिमागपर नहि लेब, अपने एक ने एक दिन ठीक भऽ जेतै, बुझली? जाउ जाउ, हम अबै छी। की जाइ छी जे बियाह करेने छी ने तकरा कहै छी जे रस्ते पैरे हमर बेटा जे भेंट होयत कतौ तऽ ओकरा नीक जकाँ समझैयौ, ओकरा भेजामे घुसैयौ जे फोटो देखेलियै तऽ की भेलै, नीक लड़कीसँ तऽ बियाह करा देली दोसरके फोटो देखाके। आँ, उहे घरके नचेलैया कि ना, नीक जकाँ रहैया कि नहि रहैया? जाइ छी ओकरेसँ भेंट कऽ के ओकरे कहै छी। कतऽ रहि गेलै भौजी से नहि जानि, बड़ा टाइम लगाबैत रहै। टाइम दऽ देत कि बौआ एते बजे पहुँच जा, आ जब एबै तऽ ओ अपने गायब रहै। एक दिल है, एक दिल ही तो। कखन से इंतजार करै छी? कते देर से वेट कर रहल छी। अच्छा। तऽ अहाँ एते लेट कथी लए कऽ दै छी? हमे? हँ, आ कहबै कि छोड़ाके दूध पियाबे लगलियै तऽ खिचड़ी खियाबे लगलियै। झुरझा जन्मा तऽ देलियै नहि छौड़ा, तऽ हँ। कतऽ से हम दूध पिएतै, खिचड़ी खिएतियै? तब आओर सब? मर्दाबा के दूध पीबै छलै, खिचड़ी खिबै छलै। हँ। मर्दाबा छोड़ल नहि जाइ है आँय? केना छोड़ल जैतै? अहाँ जे अपना महारानी के सिर पर बैठा कऽ रखने छी, जब तक महारानी से अहाँ तलाक नहि लेबै तब तक हम केना मर्दाबा के छोड़ि दियै? आँय? अच्छा, तऽ ई बात है। तऽ ई बात नहि तऽ आओर कोन बात? अरे जे दिन हमरा विश्वास भऽ जेतै जे अहाँ हमरा खातिर अहाँ अपना मौगी के भगा देलियै तलाक लऽ लेलियै ओकरा सब फ्री भऽ गेलियै तऽ आब ओहि घरमे जाकऽ हमर राज चलतै हम रहबै तब ने मर्दवा के हम छोकरा देबै। अरे हम तऽ ओकरा दिल से निगलेक्ट कइए देल छियै, बस रहि गेलै घरके बात, तऽ घरो से बुझबाइ निकालि ओकरा बुझ निगलेक्ट कइए देबै, भगाइए देबै। भगा दैमे आ भागि जाइमे तऽ अन्तर होइ छै ने। जाहि दिन अहाँ निकालि देबै तकर बाद ने बुझबै जे निकलि गेलै। अखन तक तऽ महारानी राज करैया ने घरमे। अरे भऽ जेतै, इहो काज भऽ जेतै, अहाँ चिन्ता कैला करै छी? हमरा रहते हुए आ ओ घर से नहि जेतै? जाउ अहाँ बुते एते दिनमे जे नहि भेल से आब कथी कऽ देबै? तीर मारि देबै? हँ अरे तीर मारि देबै कि वहाँ तीर मारि देबै? सुनू ने, बाप रे बड़ा मन करै है। दूर जाउ। आब तही दिन अहाँ सब भेटब जाहि दिन मौगीके अहाँ घरसँ बाहर करि देबै, मौगीसँ फराकैत लऽ लेबै, तलाक दऽ देबै। अरे तलाक हम अखने जेबै, अखने हम कहबै ओकरा तलाक लै लए, ठीक है? अहाँ तऽ एना कोनो बात बजैत रहै छी ने जेनाकि अहाँ तुरंत जे बात कहलियै भइए गेलै। अरे भऽ जेतै, की बुझलियै? ठीके छै, देख लै छियै जे केना 2-3 दिनके अन्दरमे अहाँ ई काम लेकिन एक बात और, हम अगर हम अपना कनिया से तलाक लऽ लेबै तऽ ओकरा तऽ बुझियौ हमेशा हमेशाके लिए छोड़ि देबै। अहाँ तऽ नहि ने धोखा देबै बीच रास्तामे हम किया कि हम धोखा ओनियो देबै? से चलि जायब, एनियो से चलि जायब? हम कहलहुँ एहि धोखा दुआरे कि देब? अहें पर हमरा पूरा भरोसा है, विश्वास है, आ बीच रास्तामे अहाँ छोड़ि देबै हमरा तऽ फेर हम कतहु के नहि रहबै, ने घरके ने घाटके। एहन कहियो नहि हेतै, समझ गेलियै? प्यार केलहुँ हन अहाँसँ, अगर हमरा धोखा दैके रहिते रहत तऽ हमर घर बसल छै, हम कल अहाँके कहितो रह खाउ तऽ हमरा माथा पर हाथ दऽ के कसम खाउ तऽ जे अहाँके कहियो नहि छोड़ब। कसम खा के कहै छी, हम कहियो नहि छोड़ब अहाँके। बस आब हमरा विश्वास भऽ गेल। आब रे आब तऽ अहाँके लेल हम कुछ भी करि सकै छी। अच्छा हँ। कुछ भी कर नहि सकै छी, जल्दी करू आ नहि तऽ बुझि जाइयो हम केकरो आरके संगे भागि जायब। कितना प्यारा तुझे रब ने बनाया, कितना प्यारा तुझे रब ने बनाया, जी कर देखता रहो, ओ कितना सोना तुझे रब ने बनाया, जी कर देखता रहूं। मन करत रहे अहाँके देखते रहूं। जब शादी कऽ के अहाँके घरे जायब ना, हाँ, तऽ हम जब सजि धजि कऽ पलंग पर बैठबै तऽ अहाँ भरे दिन हमरा देखैत रहब। अरे भरि दिन की, भरि दिन भरि राति अहाँके देखते रहब। अच्छा। हाँ। सही बात हमरा बुझाइए, जखन दूरमे छी तब तऽ अहाँ एते हमरा देखैत रहै छी, जब नजदीकमे जायब तऽ कते देखब। खूब आँखि फाड़ि फाड़ि के कथी देखै छी? लोक आरके देखै छी। हाँ। ठीक छै तऽ। ठीक। जल्दी अहाँ ओके घर से निकालू आ तलाक लिअ ओकरा। अरे अहाँ हमरा पर छोड़ि दू ने, बुझियौ छोड़ निकलि नहि गेलै। दियौ जब हमरा कहि देले तऽ बुझियौ निकलि गेलै। जब हमरा दिलो से निकलि गेलै तऽ हमरा घरो से निकलि जेतै। ठीक छै, जाइ छी, बाय। ठीक है, बाय। ये कनिया बंद कऽ लिअ, कुत्ता चलि जायत अंगना, हम जाइ छी। अहीं ओतऽ जाइ छलियै? की बात कहू? बेटे भऽ गेली? हँ, भेंट तऽ भऽ गेली। की देखू, बियाह शादी तऽ सबके सब करबै छै। हँ, बिना अगुआ से बियाहे नहि होइ छै। बियाहे नहि होइ छै। कोनो ने कोनो लड़जर में के बियाह कराबे में पड़ै छै तहने बियाह होइ छै। हँ, की हँ। अहाँ जे बियाह करेलियै तऽ फोटो ककरो और देखा देलियै, देखेलियै ने? नहि, गलत बात बजै छथिन, बुझलखिन? फोटो एहनो केतबो कतौ बनायल नहि। फोटो रहतै ना, ना। अहाँ अहाँ बुझलखिन? हम मानै छी तऽ फोटो अहूँके दोसर मानऽ के देखा पड़त। देलियै, कनिया हिनका दोसर करा हँ, देलियै। दोसर करा देलियै। नहि, गलत बात बजै छै। अरे हमरा अहाँ बुद्धू बना देबै, हमरा बेटा के नहि बना देबै। हमर बेटा पढ़ल लिखल छै। आब ओकरा एकेटा बहाना भेटल छै कि तू दोसर के फोटो देखा देलकौ, एकरा से बियाह करा देलक, सुखल छी, एना छी, ओना छी। आब ओकरा मने नहि भावे छै तऽ अपना किछो से किछो बजने जाइ छै। सुनो तऽ एगो चीज। हाँ? तऽ हिनका बियाह शादी बेटा मे के सुनो तऽ, हिनका बेटा के मिनिया बीमारी जब नहि होइ छै जे कतौ गेने ओकरा इलाज नहि होइ छै, ओ तकर पैर भऽ गेलै। इएह कहत जे कनिया बियाह कऽ आयल रहै तऽ उएह कनिया रहै। आँय, आ आइ कनिया बदलि लेलियै। देखलखिन मंदिर मे सब कुछ केलखिन उएह कनिया के, आ कनिया बदलि लेलियै से पहिले कहत। हम तऽ आइ ने ने किछो नहि बजली कि देखलियै लड़की ठीके ठाक छी, फोटो दोसर के देखा देली, कोनो बात नहि छी, ओकरा से बियाह नहि भेलै। हम मान लेलियै चीज के, हम पुतोह मान लै छी, अखनो मानै छी, अखनो हम बेटा के पक्ष से नहि छी, हम पुतोहे के पक्ष से छी, हम अखनो पुतोहे के तरफ से तऽ छी। दोसर नहि हेतन, पुतोह हिनकर उएह हेतन। हाँ, ओ हम मानै छी, लेकिन हमर बेटा मानै के लेल तैयार नहि छै। कहै सीधा कहै छी कि फोटो ककरो और देखलकौ, बियाह हमरा ककरो से करा नहि, देलक। हुनका फोटो निमन के देखेलक। गलत बजै छथिन। फोटो रहै से नीक रहै, ई बेजाय छी। कहू, बियाह शादी जिंदगी भर के सवाल होइ छै, एहन अहाँके करऽ के चाही? अरे करऽ के चाही। हम हिनका कुछ गलत नहि कऽ देने छियनि, बुझलखिन? हिनका सबके जे ओ मनक फेमस एक तऽ देनी लेनी में कटौती केलक तऽ हम कहली चल आदमी नीक देलक पुतोह हमरा नीक भेट गेल भऽ गेलै फोटो के लेल हम करेजे में मुका मार लेलियै अपना बेटा के समझबैत बुझाबैत लेकिन आब हमर बेटा नहि बुझाइ छी आब ओकरा रखतै आ दोसर केना नहि रखतै जबरदस्ती नहि रखतै यहाँ कहै छथिन जे पातर छितर छै देह में जान नहि छै एगो चीज सुनत केहनो पातर छितर रहै छै आ उ जे घर में आबै छै तऽ जाहि तरह से राखै छै ओकरा खिएथिन पिएथिन तहन ने उ हम रखने छियै उ हम रखने छियै लेकिन मुद्दा उठल छै कि फोटो फोटो ककरो देखलियै बियाह ककरो से करा देलियै तऽ ई अहाँके नीक लगै जिंदगी भर के सवाल छै ककरो माथा पर अहाँ ढोल के जगह हारमोनिया बांध देबै तऽ उ कहियो बजा सकै छै अरे हारमोनिया कहिया? बान्हि देबै तऽ हम नहि बान्हने छियै आँय? हारमोनिया कहलियै हिनका सबके मेनिया बीमारी छनि ओकरा कतौ महीनिया बीमारी हमरा नहि छी अहाँके अहाँ सबके बीमारी आ ककरो गला में चक्कू लगाबऽ एहनो कतौ भेलै हम सब बुझलियै? ककरो चक्कू लगबै छी बियाह शादी अगर कराबऽ के एतने शौक यऽ पुण्य कमाय चाहै छी तऽ नीक ककरो घर बार करा दियौ नीक लड़की से बियाह करा नहि दियौ कमेलियै बुझली बुझलखिन लेकिन आब ई जे कहै छथिन गलत केलकै तऽ भगवान उगलाहा सबटा झूठ देखै बाजै छै, सब बढ़ि कऽ झूठ ओतबे लोक बजै छै जे 5 बीघा जमीन रहतै तऽ कहतै कि 10 बीघा जमीन छै एतबा बात सकै छै कहतै कि एक महल के घर छै तऽ चार महल के घर ओहो झूठ जे बाज झूठ- सकै छै लेकिन एते नहि बाज सकै छै लड़की लड़की ककरो देखा देतै कोनो लड़की के फोटो देखा दी ककरो नहि बियाह करा देखलियै देतै। फोटो हिनका हाँ? कहला से नहि भय तनी झूठ किएक बाजै ना छथिन? एतना बूढ़ नहि भऽ गेल छी कि हमर आँख नैन बैस सुना गेल तू बेटा के समझाथुन बुझाथुन जे वएह कनिया छियौ बुझलखिन बेटा के चाल चलन जे खराब रहे छै तऽ लोक के माय बाप हमरा बेटा समझाबै के? छै बुझाबै छै हम- सब कुछ करै छै हमरा बेटा के चाल चलन घर खराब नहि हिनकर छै। बसतन हमर घर नहि बसत आ समझाबे बुझाबे के बाद जे रहि जहाँ तक रहि गेलै हाँ। हमरा से बेसी हमरा बेटा के कोई नहीं बुझ सकै छै आ कोई नहीं बुझा सकै छै समझा सकै छै ओकरा बुझली लेकिन आइ के बाद अहाँके चेतावनी दे रहल छी ककरो बियाह करबै तऽ एते झूठ बाज के नहीं करबै हम ककरो झूठ फोटो देखा के बाजिते ककरो नहि बियाह छी। नहीं हिनका करबै कहला से नहि ओ भऽ लड़की जेतनि, धूल हम बुझलखिन? हमरा जकाँ रहै अच्छा। गोर ना रहै आ केहन सुखल टाटा छै हमरा अरे कहियो नहि ओ धूमधाम रहलै कहू तऽ। लेकिन ओ जे देखलियै हम बच्चा सब बुझि गेलखिन ई जे धूमधाम छै से पहिले कहू तऽ पुन कमाए लागी आदमी ना दोसर के बेटी के बियाह करा देबै पुन हेती हमरा फोटो ककरो देखा देबै या ककरो से बियाह करा देबै फोटो नहीं देखे लेकिन जे जे फोटो देखे अपनो कोख में जाय जन्मल है अपनो कोख में जाय जन्मल जाय जन्मल अहूँ के बेटी के कोख में नहीं अहूँ के बेटा बेटी के ककरो फोटो देखा के ककरो करा अच्छा, देबै, हम बुझली? एहन काजे नहि भले करब। आदमी जकाँ हमरा बेटा के अहाँ समझाइयौ के? आ ना समझाबै बेटा छियनि हिनकर, तहन ओहि लड़की के- हम, ओहि से लड़की के घर में नहीं रह दे अच्छा, जहन अपन जबरदस्ती नहि बेटा रहऽ नहीं रखतै तऽ हम केना राखब कहलकै जे ए झाड़ू उड़ू बनना बंद कर किया बाप के फोन करी कही तलाक नामा लऽ के तो तलाक ले तू बाप के हम किया फोन करे किया तलाक तोरा से हमरा तलाक चाही हम किया देब अहाँके तलाक किया नहीं देबही हम तोरा नहीं रखबो चल निकल घर ए से अहाँके कहले हम तलाक अहाँके दऽ दू केकरा कहले करबी तऽ ककरो कहले नहि चुपचाप ले बाप के फोन कर हम करिए नहि सकै छी कही तलाक नामा के पेपर लऽ के तो चल निकल घर से अब तोरा ई घर में कोई जगह नहीं हो हम नहि फोन करबै चल पकड़ मोबाइल नहि नहि फोन करबै देखबी ही कथी देखबै? देखबी तू कथी देख देखबी ही देखबी तू जल्दी फोन कर बाप के करबी कि नहीं करबी नहि हम नहि करबी कर फिर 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 मुझे भी करबे कि नहीं करबे जल्दी बाप के फोन लगा हम नहि बाप के जल्दी फोन फोन लगा कहीं तलाकनामा कर तो नहीं तो साइन कर सादा पेपर पर साइन कर सादा पेपर पर साइन कर आ तलाक हमरा चाहिए देखिन अभी कभी हमरा तलाक चाहिए की भेलै हमरा तलाक चाहिए एकरा निकाल घर से तलाक चाही हाँ दिमाग दिमाग ठीक छौ हाँ हमर दिमाग ठीक है एकरा हाँ? निकाल घर से बाहर दिमाग ठीक छौ तोहर हमर दिमाग ठीक है ई की बजै छै रे तलाक चाही हाँ तलाक बेसी चाहिए बुधियार भऽ गेलै हम एकरा नहीं रखबे घर में हाँ? बेसी बुधियार भऽ गेलै हँ देख दिमाग शांत कऽ के सोच ई लड़की में कोनो एहन चीज नहीं छै जे काटे वाला छै आ एगो मुद्दा जे बनेले छै कि फोटो हमरा ककरो देखा देलक आ ककरो से बियाह करा देलक ई चीज दिमाग से निकाल दे तू हाँ, हमरा बुझी दिमाग से कि कहियो अगर नहीं फोटो निकल देखब सकी ओकरे से तोरा बियाह भेल हमरा नहीं चाहिए एकरा भेज दही कत भेज दही जतऽ अहिना एते छोड़ लेतऽ देतौ ततऽ एकर बाप भाई कथी करतै केस हाँ? करतै केसो लड़े बास कर देतौ बास निकल। तोरा चल निकल। तोरा कहने निकल घर से तोरा बाहर। कहने चल निकल घर से बाहर। तोरा कहने फेर कह दै छियै हाँ? ना तू बीच में नहीं आ तोरा कहने हम एकरा घर से देखने निकाल चाहिए देबी। हमरा नहीं पसंद ना है ना साग बात हुआ छै क्या पसंद अहाँके हाँ? हम नहि पसंद छी तऽ तोरा कह तोरा दियो कहै छियै की? तोरा कह दियो के नहि। पसंद है नहीं पसंद है हमरा नहि तोरा कहबै कह दियो अहाँके कहले हम तलाक अहाँके दऽ दी हां ककरा लग जाइ छै तू केकरो तऽ जाइ छै तोरा से मतलब ना ना ककर मुंह देखने चाहिए तू एकरा से निकालबी कि नहीं हम निकालबी नहीं निकाल सकै छियै हमर पुतोह छै घर में रह तोहर पुतोह नहीं हो हाँ तोरा कहै छै तोहर- कोन छी हमर कोन छै ककरा बियाह केला छी कह ना तोहर ककरा पुतोह बियाह कोई केला और छै तोहर पुतोह कोई और गाँव हो के लोग अपन तऽ थूक धऽ देतौ तोरा हमरा कथि कथि गाँव के घर एते बड़का बात बात देली हमरा तलाक चाहिए एकरा से? हाँ, हमरा तलाक चाही। दोसर जगह जे पता चलतौ कि लड़का दोसर लड़की के तलाक देले बियाह केला के बाद, तोरा कहियो फिर दोबारा माथा मुड़ी चढ़ि सकै छौ? हमरा चढ़ावे के जरूरी नहीं है, हम चढ़ा लेने छी। चढ़ा लेने छी? हाँ। ई की बजै छै रे? हाँ, एकदम सही बाजि रहल छी। रे सनकता न गेलियै सर? हम नहीं सनकलियै हँ। हाँ? हम एकटा औरत से प्यार करै छी। बाप रे बाप, हे भगवान, तै तोरा बुखार चढ़ल रहै छौ एनी टाइम टीक पर सरद हुआ। हम एते मानैत रहे नहीं। औरत से? हाँ, वो शादीशुदा औरत है, हम ओकरा से प्यार करै छी, वो हमरा से प्यार करे, और ज्यादा दूर के नहीं हो, बगल लेके। बाप रे बाप रे, बगल के के छै रे? कुकर्मा के छै रे? बज न। शनिचरी, शनिचरी भौजी है। बाप रे, ओकरा से? हाँ। रे ओकरा तऽ दूटा तीनटा धिया पुता छी। धिया पुता नहीं है। आँय? बच्चा नहीं होई ओकरा। बच्चा नहीं होई है? नहीं। तऽ ककर बच्चा खेलबैत रहै छी कहता? वो अपन भौजाई के बच्चा खेलबैत रहै। ओ बूढ़ो बाबू रे, की कैले रे सरदुआ? ई तऽ दोसरे भंडा फोड़ देली तो एतऽ। तें ने कहै छौ एकरा निकाल यहाँ से। किया निकालियै? हमरा तलाक चाहिए, हम ओकरा लेबै बियाह कऽ के घर में। से तलाक भऽ जाए। हाँ। आ ओई ओ बियाह छौरी के मौगी के उठा के तू घर में ले हाँ, ओकरा घर में लेबै, हाँ? एकरा निकाल। ई कहियो नहीं होय देबो। तोरा जे हम संग में रखने छियो। हाँ। एहि गाम में हमर कते इज्जत प्रतिष्ठा से तोरा बुझल छौ ना? हाँ, बुझल छै। हाँ, तऽ से जे बुझल छौ, हाँ। तऽ कतौ जे कोनो अन्याय होय ना, हाँ, तऽ तू खाली आबि कऽ हमरा कहिया, तू पंचायती नहि कतौ करऽ ठीक छै, ठीक छै। हाँ, चल। बुझले, मर जब से मंजूर, लेकिन एहि जन्म में हमरा जीता देख, हम कहै छियौ एकरा निकाल, जे कहि देलहुँ तऽ ई रहतौ घर में कि हम ही रहबो। ने निकाल दियै। एकरा निकाल घर से। चल, ए, चल निकाल, कह निकाल रहल घर से। छियै हम। निकाल कह घर रहल से। छियै हम। निकाल घर से। बुझले? कह रहल छियै एकरा छोड़ दही। चल निकल घर से। एकरा छोड़ दही रे, रसन कहबा। फेर कहै छौ ए। तू बीच में नहीं आ। मैं अच्छा तै दूर हम बर्दाश्त केने छियौ, नहि तऽ कहि देलियौ। रे। चल निकाल, निकाल बाहर, चल निकाल। कतऽ निकालै छै तू? छोड़ ना तू, छोड़ ना। के दिने में आयल छै। लोग फिर लगे रे। रसन छोड़ दही रे। ए, ए, हम फेर देबो सीधा अपन मंडल। ए, कथी के हल्ला छै? घर गाँव ढिंढोरा पिटवाइए देली। की भेलो? हट हमरा सामने से। ना ना, गौआ के कही ना, कही ना, कही ना गौआ। ए, कनिया, ए। गौआ के ए, ए, कही ना। की बात छै रे? की बात है? हमरा तलाक चाही। की बात है? तोरा तलाक चाही? हाँ, हमरा कन्या से तलाक चाही। तोरा कनिया से तलाक चाही? हाँ। ए, की बजै छै बेटा? बात एहन छै भैया कि शादी बियाह के लिए सब किछु तऽ नीक जकाँ भइए गेलै। हाँ। एकटा बात छै जे सरदुआ के पगलेने छी, गाँववाली बियाह करबलकै बसमतिया। हाँ। तऽ ओकरे ओकरे नहिरा के उ लड़की छै। फोटो क- दे भैया देखा देलकै दोसर के, आ लड़की ई छै। एकर फोटो नहि देखलकै बियाह से पहिने, आ बियाह करऽ गेलै तऽ ई रहै। तऽ इएह छी, तऽ एकरा कोनो दीवार तऽ नहि लागल छै, घर देवके तऽ इएह रखने छी। आँ, घरवालीके जे हक होइ छै से तोरा करै छौ। कतहु जाइ छौ, निकलै छौ, पूछै छौ कतऽ जाइ छी, कतऽ से अबै छी? नहि पुछतै ककरो घरवाली? हाँ। सात गधा के माँ सरदुआ मारै छै। आइ तऽ एते बड़के बात जुलूम वाला बजै छै, सुनतू ने, कहै छै कि हमरा तलाक चाही। अच्छा। ई तलाक ले। यानी ओहि बियाही कन्या से तोरा तलाक चाही? ओतबे नहि, लाज के बात हम की कहिए, गाँव में ओ नेगरा के बहिन नहि छी, हाँ, शनिचरी, तकरा से फसल छियै बियाह मौगी से। अरे, एते तोरा हिम्मत भऽ गेलौ हैं कि तू आइ गाम में रहि कऽ तू अनाप शनाप कर भी आ लोग बर्दाश्त कऽ लेतौ? गोर लगै हैं? छियै, कहुना कह के एकरा माथा से ई बोखार उतार दे ओ तू। शनिचरी सब हाँ। फसल छ? फसल छी। कते दिन ए सड़ा मारा मारा ए मारा ए मारा ए मारा। ओकरे से पूछू। ए मारा। हम गोर लगै छियनि, कहुना कह के हमरा चिन्है छ ना? हाँ, हम बहुत अच्छा से चिन्है छी। चिन्है छ तऽ नीक जकाँ चिन्ह ले। कथी चिन्हली? आ हमरा घर के मैटर में नहीं बीच में कुछो बाजल। घर के मैटर में नहीं। अरे। कह देली हँ। बान्हि देबौ गाछ में आ एक सा एक लाठी मारबो एक अहाँ मना कऽ देबै केकरो प्यार मोहब्बत करे से? प्यार मोहब्बत केकरो बियाह करे से मना कऽ देबै? हैं? बियाह एकरा से केलही? बियाह एकरा से नहीं केलिए, फोटो देखल के केकरो और आ बियाह कऽ देलकै एकरा से। हम नहीं केलिए, हमर माय बाबू जबरदस्ती करबेलकै। माय बाबू से नहीं देने छलो आ कि तू देने छली? जबरदस्ती दिबेलकै। जबरदस्ती दियल का? तखने हम देखलिए मंडप पर दूध लड़की। पिया वाला बच्चा छली रे। इज्जत प्रतिष्ठा बचाबे के लेल हम अथी केलिए। चुप। कहुना कह के हमरा घर में भैया आग लागल छै से बुझा दे तू। तू की चाहे छी, एकरा छोड़ के शनिचरी संगे रहबी? हाँ, ओकरा हम बियाह कऽ के लेबै घर में, एकरा से हमरा अच्छा। तलाक चाही। शनिचरी तोरा बड प्रेम करै छौ? बहुत प्रेम करे है। हैं? बहुत। अरे हमरा जान से भी ज्यादा चाहे है। कते प्रेम करै छौ से पूरा गाममे लोग ओकरा चिन्है छै। ठीक छै, बजा शनिचरी के। ए शनिचरी के बजा के ला। अभी हम फोन करै छी। हम नहीं छुला चल के हाँ, बजा। ला ला ला, बजा के ला। भैया, कहिए ला। हमरा घर में बैठ जेतै तऽ हमर पुतोह तऽ घर से बेघर भऽ जेतै। किछु नहि हेतै। अरे हमरा डर हाँ, से शांत तऽ रह, पत्ता शांत डरै रह, छै। शांत रह। हैं? हँ, हेलो, हँ शनिचरी, कतऽ छियै? कहलियै आउ ने हमरा घरे। ओकरा बजा कहीं, मुखिया जी बैसल छथुन। हँ। बजा। आउ ने हमरा घरे, अरे आउ ने। हँ हँ। ए तू एम्हर आ। आउ आउ आउ, आब अहाँके घर भेलै, आउ ने। देखिए तऽ भैया, एना बसतै? आब आ रहल है। ठीक छै ने, आबऽ ने दही। तकर बाद पूछि लेबै अहाँ। हँ हँ, आबऽ ने दही रौ। रे केहन केहन टेढ़ आदमी के तऽ हम सोच करऽ वाला छी। इएह हैं? सब सुनवाई हेतै, इएह सब सुनवाई हेतै। केहन प्रेम विवाह होइ छै से तऽ तोरा तेहन घुसारबो ने रौ छोड़ा। देखू, फेर करै छी, मुँह सम्हारि के बात। ए! घुसारे के बात बीच में नहीं बेसी काल अथी करू। केला तऽ देखै छियै। बियाह करबै हम, रखबै हम, अहाँ बीच में तो नहि रह सकै रखबही छी। रे ए गाँव में बुझलियै? जे चाहबी से करबी तो। किया नहि करबै? हमर इच्छा, हमर मर्जी। आबऽ दे, हेलो। आ गेलियै? प्रणाम करू सबके। ओ भेल साउस भेल, हिनका सबके चूल्ही में प्रणाम नहीं करू। लगा। ए, प्रणाम करू। सर, तोरा गोर की खराब लागै छौ आ कथी क्या नीक लागै छौ, हैं? हमरा जे नीक लगतै तेकरे ने रखबै। हँ हँ, तोरा तऽ जे नीक लागतौ। हमरा लिए हमरा इहे अमृत है। अमृत छौ। की बुझलक? हे मारा, ए ए मारा, की नाम कहल? शनिचरी। ए ई तऽ केकर पुतोह छै? नेंगरा के। ओ नेंगरा के। मझली पुतोह छै, धिया पुता नहि होइ छै भैया एकरा। रे कते दिन लऽ कऽ एकरा संगे चक्कर छौ तोरा? 6 महीना से। 6 महीनासँ? हाँ, चक्कर के बात छोड़ू, हम दुनू गोटा एक हो ला चाहै छियै, शादी के बंधन में बंधे ला चाहै छियै। चलू चलू। ए बेसी उड़ला ना ई एलो ने, एकरा से पूछऽ ना। हाँ तऽ पूछ। तू एकरा से बियाह करबिही? बियाह करबिही? जखन तोरा बुझल छलो कि एकर बियाह भऽ गेल छै, कनिया छै एकरा, तखन तू ओकरा कोन एहन प्रेम रोग लागि गेलो? बियाह करबही ने एकरा संगे? कनिया तऽ जीते छै, एकरो तऽ घरवाला छै पहिने से। 3-4 साल भेलै बियाह के। ओहि घरवाला के की मुँह देखेबी गे धोती? प्रेम घर वाला रहो चाहे बाहर वाला रहो, कोई रहो, सब नहीं। तऽ तू अपन घरवाला के छोड़ि देबही? हाँ, छोड़ि देब। किया, किया छोड़ि देबही तू? ओहिना हम एकरा संगे खुश रहबै। एकरा संगे? धिया पुता छौ कि नहि छौ? नहि। नहि छौ? यानी 3 साल बियाह के भऽ गेलो, धिया पुता नहि भेलौ? नहि, हमे एकर मतलब छै जे एकरा संगे बियाह करबी तऽ तोरा धिया पुता भऽ जेतौ, हैं? अब हो या नहीं हो से हम देखियो, ज्यादे बात नहीं पूछियो, ठीक है? ए, ओते बात तू चुप। उघारियो नहीं। चुप चुप। पूछनाइ फर्ज होइ छै ने। कथी फर्ज? पूछते नहि केना? झापड़ बात के उघारता है। ए, झापल बात के उघारबै? उघार भऽ गेल की छै? आ सबके बात सब कहियो नहीं ए बजे। तू एकर इज्जत के उघारि रहल छी से बड़ बढ़िया। ठीक छै, बियाह करबही ने? हाँ। हाँ। करबै। बियाह करबै ने? ठीक छै, बियाह करबै तऽ एकर जते सम्पत्ति छै, एकोटा सम्पत्ति तोरा नहि भेटतौ आ नहि ओकरा भेटतै। कोई बात नहीं। सुनू ने। हँ। कोई बात नहीं, हम संपत्ति छोड़े ला तैयार छी। हम एकरा लऽ के कतौ डेरा उरा लऽ के रहबै। चलू ए, चलू चलू ने, डेरा लऽ के रहबै। कतऽ हम? हँ हँ, जो जो जो। सुनू आ ने। सुनू कनिया। ना, हमर एकटा एकटा अथी सुनू। की? हमरा पुतोह के नाम पर जते हमर जमीन जथा छै, घरारी तक, सब ओकरा नाम पर कऽ दियौ। जब एकर बता रहल छै, एकर घर वाला जा रहल छै दोसर के लके, तऽ कम से कम ओ रहतै ने जकरा सहारे जी सकै छै। एकदम दूरे दूर एकरा नाम पर भैया करवा देतै। एकदम। काल्हि चलि कऽ सारा संपत्ति ई रहू एकरा लऽ कऽ। ठीक छै, जो बौआ जो। रह जो। एकरा लऽ जब तक खुश रहबै। चलू ना। नहि, हम नहि जायब। चल। आप चल। सारा, अब तुमको पता चलेगा क्या होता है। हम कतऽ जायब? जाइए, ले जाइए आप। जब आप हमरा तुमको पता चलेगा जब क्या हमरा है। सैया संगे जो, रहै जो, के रहत, ओकरे सैया साथे खुश रहबै। सैया के लऽ कऽ संतोष करे के रहत तऽ हमरा ओसे कोनो खराब यऽ अहाँ से आँय? ई अहाँ की बाजि रहल छी? अहाँके दिमाग वहाँ खराब भऽ गेल हन। सही बात बाजि रहल छी। ओहि सैंक के हम छोड़ै लए एहि दुआरे तैयार भेली कि ओकरा पास ने घर छै, ने घरारी छै, ने सम्पत्ति छै। अहाँके हम सम्पत्तिसँ प्यार करै छलहुँ आओर हम सोचै छलियै कि जे हम शादी करिके अहाँके घरमे खुश रहब, सब राजके रानी हम बनबै। लेकिन हमरा नहि पता रहै कि जे अहाँके माय अहाँ एहन करमाती करत जे अंतिमो तक ओहि मौगी के ई नाम अहाँ की सारा बाजि रहल संपत्ति छी अहाँ तऽ हमर माथा पर हाथ ए, दऽ के कसम ए। खेने छली आ चुपचाप रहू बीच में ए, हम चुप नहीं रहबो अहाँ तऽ करामाती हमरा नहीं माथा छै पर हाथ दऽ के कसम खेने छली आब देखते साथे रही ना, जिए अपने मरे के संके कि अहाँ देखते साथे जियब रही। अहाँ साथे मरब बियाह करत अहीं से आब ना ई बात अहाँके हम पहिले कहने छली कि बीच मझधार में अहाँ हमरा छोड़ि के नहीं जा सकै छी हम कसम खैने छली एक औरत के जिए के लेल ना ओकरा हर चीज के जरूरत पड़ै छै वाह रे हर चीज के सही बात कहल गेलै कि तिरिया चरित्र दैवो न जाने जब देवता पिता नहीं जानके तो हम तो इंसान छी कि अहाँके नहीं। मीठी मीठी बातों में नहीं ऐसा कुछ भगला नहीं जे माय जन्म देलको हैं तकरा तू नहीं बुझलही आ ओहि मौगी के चक्कर में पड़ि गेलै तखने तोहर किस्मत फूटि गेलौ छोड़ि देलकौ ना तोरा से नहीं तोरा सम्पैत से प्रेम करै छलौ हँ हैं काका हमरा से बहुत बड़ा गलती हैं? हो गेल। अखन जे हम ओहि मौगीके नहि बजेबतियौ अरे हम एकरा नामसँ सम्पत्ति नहि करबेतियै हम तऽ बड़का गेम खेललियो के देखिए मौगी के चरित्र केहन छै हैं? काका हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेलै कह तऽ अरे फोटो दोसर देखा देलकौ ना हमरा से बहुत बड़ा गलती हो गेल हमरा माफ कर दिया हमरा माफ कर दिया कि हमरा घर के लक्ष्मी के हम नहीं समझ पेलिए अपना धर्म पत्नी के नहीं समझ पेलिए बहुत अहाँ पर जुल्म सितम केलहुँ हमरा माफ कर दिया कोनो बात नहीं कनिया हाँ भैया आइ ई हृदय सँ अपना कनिया के अपना लेलकै बुझलियै एकरा गलती के आभास भऽ गेलै ई तऽ बुझियौ जे बड़का दलदल में जाय से ई बचि गेल हिनकर ई उपकार हम कहियो नहीं भूलबै हमरा अरे घर में देखियौ, देखियौ। हिलोरा उठि गेल चलै ओहो किछो नहि अरे हमर तऽ काज छै कि कोनो घरमे कोनो तरहके विवाद छै कोनो घर अगर टूटि रहल छै हमरा प्रयाससँ यदि दुनू जुटि जाइ छै तऽ ई बुझियौ जे हमरा लेल तऽ बड़का अथीके बात अछि बुझलियै ने हैं देखियौ केना सच सचे होइ छै आ झूठ झूठे होइ छै आब आरामसँ बेटा पुतोहके लऽ कऽ रहू एहो बेटा आब एकदमसँ बुझि गेल अछि ठीक छै हम जाउ ने कनि चाय पी लेत नहि नहि चाय नहि पीबै ओना हमरा डायबिटीज चीनीके बीमारी यऽ चाय हम कमे पीबै छी हँ आ ई तऽ पीते नहि छै एकरा डॉक्टर कहने छै जे तू चाह पीमे ने तऽ आओर दिन ओ दिन छोट होइत जेमे भैया अबै जाइत रही एकदम एकदम अबै जाय चल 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 ठीक है चल घर चल चल ठीक छै जो घरमे